गौना कऽ कऽ हमर सारा धुआ पंजाब चलि गेल। गौना कऽ कऽ हमर सारा धुआ पंजाब चलि गेल। हँ, सेब संतरा वाला केना छै फल फूल? कोन सेब लेबै? सेब केना छ? ई 250 रुपए है। अच्छा। 200 रुपए है। केला? केला 60 रुपए। 60 रुपए छै। चिनी पाकल पाकल छ न हो? हाँ, खूब बढ़िया पाकल छै। अच्छा, ठीक छै, एक दर्जन दऽ दह ना। एके दर्जन? हाँ, दऽ दह तऽ एक दर्जन। लिया केला। ई लिअ पाइ। बढ़िया छै। हम बड़ा दिन के बाद आइ नैहर जा रहल छी, ताहि दुआरे कहले किछु ने किछु सर सनेस लैके चाही ना, तऽ 1 किलो रसगुल्ला लऽ लेलियै, 1 दर्जन केला लऽ लेलियै। ये भौजी। ये माय, ये खेला रिया कहीं के हमरा पर कनिको ध्यान नहीं देलकै। बतियाइत जाइ छलियै अपना घर वाला से ने। एते खुशी के बात है ने ये भौजी, जतऽ हमर नैहर ओतऽ अहाँके सासुर, आ जतऽ अहाँके सासुर ओतऽ हमर नैहर। हाँ, तऽ हमही करबेलू बियाह तें दुआरे ने। अगर अपन भतीजा से बियाह नहीं हम करबै छी तऽ हमरा तऽ बुझैया अखन तक ओहने बौआइते रहै छी कुमारि रे। आ ये भौजी, अहाँ अचानक नैहर जा रहल छी। हम तऽ कहली जाइ छियै तऽ भौजी के संगे खूब बतियाबै उतियाबै, अहाँ भागल जाइ छियै। नहीं दाइये, हमर बाबू फोन केने छलै कि दाइ के कनि आ तऽ तोहर भौजाइ जे हौ से कोनो लुरि व्यवहार ओकरा नहीं अबै छै। कहलकै कनि आ तू एक दू दिन रहे, सिखा पढ़ा दीहिन, कनि नीक जकाँ समझा बुझा दीहिन। तऽ जाय ला तऽ जाइ छी, लेकिन रहबै नहि। हेलो, हमहूँ साँझ में तुरंत घुरि के आबै छी। जल्दी सनी आइ भौजी। ठीक छै, जाओ, बाय। ठीक है, बाय। बाय। पर माय कहलकै से गई दाई, सासुर में जइहे तो भोरे उठ के अंगना घर सब नीप दिए, झाड़ू सब लगा दिए, आ दुनू घर नीप दै छियै, आ तब रसोई के नीप देबै, तब हमर ससुर देखतै तऽ कते खुश भऽ जेतै के दाई के दाई नीप दै छै हाली हाली। कनिया, ए कनिया, ये ले, दुकान से आलू आनि देलियै हम खरीद के। आ ले। ई टाइल्स मार्बल वाला घर में देखा खो गोबर से ही नीप रहल छै। आय। दैया दैया गे, कहल के हमर मैया गे। हाय हाय, ई की कर रहल छ तू? ई की कर रहल छ? गोबर लऽ के ई टाइल्स वाला घर में नीपा पोती करै छ? बाबूजी, हमर माय कहलकै से सासुर में जइहे तऽ भोरे उठ के नीप दिहे, उहे दुआरे हम नीप दै छी। कहली बाबूजी केहन लगी, चिकन लगी नै? हाय हाय, टाइल्स मार्बल वाला घर में कहूं गोबर से नीपै छै? गोबर से नीपै छै? हाय, तू तऽ बर्बाद कऽ देलक। बाप रे बाप, बुझा बुझा के डाल पीठी हमरा तोड़ देतै एना में। अरे तऽ के पानि उझलने चलै? के पानि उझलने चलै? बाबूजी, पानी छली हमी हेरे ने, तब न जग रहते फूलल तऽ नीपा में रहते, वही दुआरे हमी छली उझल देने। हाय हाय, कोनो माटि के घर छै जे तू ओकरा पानि लऽ के फुला देलहक ताकि नीपै में तोरा ओरिये कऽ? हाय, की बुझै छ? ई टाइल्स मार्बल वाला घर में गोबर से लोक नीपै छै, गोबर से नीपै छै। हाय हाय, हे भगवान, हे भगवान, अपन बेटा के गांव देहात में बियाह कऽ के आब पछता रहल छी, पछता रहल छी। मूर्ख चौपाट मौगी आबि गेलै घर में, एहि तऽ घर के सोचि लेतै, हमरो सोचि लेत, हमरो सोचि लेत। बुझल ई कथी लए काने लगले? आँय, गिरलहुँ हम, डर में चोट लागल हमरा, हम कानबे नहि केलियै, आ ई बाते से काने लगलै। सबके मन बड़ा खुश होते। बाबू, गोर लगै छियै। दाय, निके रहा, निके रहा। जा, कोने के छै? गे कानतौ की, उएह नेपाली कानि रहल छौ। बुझ कनिया, अरे कानि किया रहल छी अहाँ? की भेल? जा, अरे नहीं कानू ना, नहीं कानू। की बात भेलै हमरा कहू तऽ अहाँ। तू की कहतौ, हम कहै छियौ। आँय, एकर माय नैहरा में सिखेलकै, दाइ जे सासुर में जाइया ना तऽ भोरे उठिहे आ गोबर लऽ के अंगना घर निपिहे। एने देख दाइ, एमहर देख, तनि पाछे घुमि के देख, देखै छी, देखै छी? ये माय, ये my, tiles पर में गोबर लऽ कऽ के नीप देलकै? के निपतौ, हबे उहे। जा, ई तऽ पूरा टाइल्से खराब कर देलकै। कनिया, टाइल्स पर में कहीं गोबर से निपल गेल है? हाँ, आय, अरे गोबर से निपल जाए माटि के अंगना घर रहे तकरा कि टाइल्स मारल वाला घर के निपे गोबर से लोग? अभी बाबू झनकटा छै, बड बजै छै बाबू। आँय, आही एम्हर आही रसोई में कनी आही की भेलै आई तोरा हम देखबै छियौ अरे कथी छै ये नहीं या ना गे देखी जाय देखी की छै गैस चूल्हा पर देखी चेरा धो देने बड़का देखै छी देखै छी गे my गे my I gas चूल्हा पर चेरा लग आँच लगौतै हाँ गे my गे my ई गैस चूल्हा पर कहूँ चेरा लग आँच लगायल गेलै हन आइ केहन है कनिया भोल थी ये कनिया ये गैस चूल्हा पर कहूँ लोग जलावन लगा खाना बनौलकै हन अरे सिलेंडर में गैस रहे वैसे तो चूल्हा अपने जरै छै हमर माथा पर कथी पागल लिखल है आय नहीं। तो हम पागल छी कहू ना हे हे अहाँ किया पागल रहब बुढ़बा हमरा पागल समझी बुढ़बा पिठौरा दै छै चलो देखाबे जाके मरबै कथी देखबै लए गेलै की जाने देखै छी दीदी बाबा जी के झंडा लटकल है बाबा जी के झंडा हाँ सिलेंडर है आता जब सिलेंडर नहीं रहते तो गैस केना बढ़ती कहू तो अहीं बात तऽ कनिया सही कहै छी जब गैस के सिलेंडर रहबे नहीं करतै तऽ चूल्हा केना जरतै तो अभी बुढ़वा बुढ़ौरा हमरा कहीं पागल छी तू आय बुझक ई कोन सेंस पढ़ा देलकै हमरा बेटी के ई तऽ हमरे पागल बना देलक दीदी बुझल सिलेंडर नहीं है तब जाके हम चैला ले ली अच्छा ई चैला आ में देबै आ ऊपरी से माजिस मारबै तब धरैक जेतै ना हम बुधियार छियै अहाँ तऽ बुद्धि से भरल छी ओ तऽ है हमरो से होशियार छी करू करू अहाँ हाँ करबे करू दाल भात तरकारी सब अहूँ की तब खाए हाँ धुर जा बाबू कतऽ से देहात निया के उठा के लऽ एल हा गे माय गे माय तऽ साफे आल बताही कुछ नहीं बुझ समझ अबै है की करू दाई हम की करू ई बात सब जे छड़ा के कहबै तो वो टेंशन से की करते नहीं करते काम धंधा छोड़ छाड़ के चलि एते आ फेर घर पर कथी खायब नहीं कमा खटा के देते तो की करबह बाबू ई सब बात बौआ के नहीं कह सही बात छोड़ा के टेंशन होते अब की करो की सकै छ तू अब एकरे समझा बुझा के राख जेना चलै छै तेना चलाब अब की करबो हम दाई हमरा से ई समझे वाली नहीं छौ हम केतबो समझाबै छियै तऽ हमर बात के वैल्यूए नहि दै छै ताहि दुआरे ने तोरा फोन कऽ के बजेलियौ हन तू एले हन तऽ दू चारि दिन रही आ कनि समझा बुझा दी लुरि व्यवहार कनि सिखा दी हमरा पुतौहके तू औरत छी तोहर भाषा जल्दी सीख जेतै उ हो बाबू कोना के हम रहिया घरे हमर ससुर अकेले छथि हुनका खाना पीना बना के के देतै बुझब आइ पाहुन नहि ने छथुन अखन नहि। अकेले तऽ समय छथुन हम्म तऽ समय तऽ ककरो देतै कनि आटा रोटी पका देतै अपन खा लेथुन आँय कनि हमरा पुतौहके लुरि व्यवहार सिखा दे दाइ हे निहोरा करै छियै तोरा अच्छा ठीक छै बाबू तू जे कहै छ तऽ एक दिन हम रुकै छियै ककरा ककरा अगना ने हम गेलहुँ आ से ने कोई बना देलक पाभरि चावल हैं आ पुतहुआ रहैत में हमरा जे दुख काटऽ पड़ैया हैं सबटी हमर बेटा मोन बढ़ा देलकै हन हैं हमरा थोड़े पुतहुआ हमरा गुदा नहि यऽ अपने मोने भोल अपन चलि गेल अपन तुरन्ते आब की करू हम भूखे रहब तऽ हमरा दिन कटत हैं आ तें जाइ छी अपने से खाना बना लेब आ खा लेब प्रेम से की करब अरे दिल्ली बम्बई कतौ घूमू हो, हो, हो। अरे दिल्ली बम्बई कतौ घूमू जाऊ कोनो ठाम आ सबसँ सुन्दर मिथिला धाम कहियो बिसुरु ने गाम सबसँ सुन्दर मिथिला धाम सबसँ सुन्दर अपन गाम सब किछु बदलि गेलै लेकिन हमर गाँव के रास्ता अखनो भी 15 साल पुराने वाला छै हमर पुतौआ कहलकै जाइ छी नहिरा हम एक घंटामे आबि जायब से अखन तक नहि आयल हन है आ बुझै छै की एतऽ तऽ केनाहर छेबे करै अपन खाना हमरा बनबऽ पड़ैया है की करू भुखले रहब सेहो नहि बनत गेल हन कल तब एके घंटा आबि जायब से अखन तक नहि आयल हन है कहाँ गेलौ यै बाप रे बाप। कहाँ गेलै बुझ कोई नहीं छै अंगना में ए बौआ बुझ तू खाना बनबै छक बाबू हो की करियो बौआ बनैयौ गोर लगै नहि छियौ। नीके रह बौआ नीके रह ए, आब इम्हर बुझ की खाना बना रहल छै हले बैग राखो बैग राखि दहक तू खाना बनबै छक हो की करियो खाना नहीं बने तऽ भुखले हम रहू हैं ओतौ कहाँ गेल कहलकै जाइ छी नहिरा एक घंटा में हम आबि जायब से अखन तक नहि एलै हन बुझक नैहर गेलै हँ हँ ए भगवान, कथी छलै? कोनो बात भेलै की? तोरे ससुर फोन केने छलै, बजेलकै आ कोन काम छै से हमरा कहि के गेलै हन। कहबाक चाही ने एकरा जे ई काम या फलामा काम या जाइ छी, अपने उठ विदा भऽ कऽ चलि जाइ छै। आब हमर कोन मोजर रहल घर में हैं, थोड़े हमरा गुदा नहि छौ तोर कनिया। के हँ, एना करऽ कि चाभी लाबऽ मोटरसाइकिल के आ जाइ छियै जे छै से हम ओकरा लऽ अबै छियै। ठीक छै, दै छियौ बौआ चाभी। बुझक बुझक जे छै से ई दहेजुआ गाड़ी के बाबू हमर झाँपि पोति कऽ राखि देने छलै हन। ए बौआ, आइ चाभी रखने छियौ। बुझक डिब्बा मे रखने छल। हँ हँ हँ। ए कते ई अथी कऽ कऽ रखने छलै हन। केना ने ओरिया के रखिए, कतौ राखि देबै तऽ मिलबो नहि करतै जल्दी। हँ सही बात कहलियै। हँ। जाइ छियै, 10 मिनट मे हम आबि जेबै लऽ कऽ। ठीक छै बौआ, जो ताबे हम खाना बना के राखै छियौ। आय खाना बना के राखै छियौ ताबे। आब गेलै ने हमर बेटा, आँय, अपन आनि लेतै। ए ए बगल भऽ कऽ बैसा ने के छौ, बगल भऽ कऽ बैसा ने, एना मे तऽ लगतौ धक्का तऽ मारल जेबऽ तू। मार दो हमरा, देह पर चक्कर चढ़ा दो हमरा। बुझो। हम सीए के कथी करब? बुझहक ई कानि रहलै हन आ कहै छै मारि दू हमरा। है बताइ भऽ गेल हन, तू कला कनै छ? आगे हम कहिए के कथी हमर दुख दूर कर देबा। बुझहक, अरे सास ससुर से लड़ाई झगड़ा भेलन की? नहीं, हमर घर वाला दारू पी के हमरा बड मार मारलक। दारू पी कऽ मारलक? बुझहक, ए बिहार में तऽ दारू शराब बंद छै, तऽ कतऽ से ओकरा दारू भेट जाइ छै ये? मलंग से दारू मंगबै भाईजी, आ 400 के दारू 800 में मंगा के पी के हमरा बड मार मारलक। बुझहक बुझहक, ए ये 400 के दारू 800 मान कऽ अगर पीतै तऽ एना में की तरक्की करत अहाँके घरवाला ये? ई तऽ सब पाइ पियो खाइ में लगा दैत हैत। ताहि दुआरे हम कहलियै हम जाके मरि जेबै, ई चक्का हमरा देह पर चढ़ा दू, हम मरि जायब। आ कहली भाईजी। है सुनू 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 सुनू, पहिले एगो बात, अहाँ जे मरि जेबै एहिसँ समस्या के थोड़े निदान हेतै। ई बात कहू अहाँ, इम्हर आउ इम्हर आउ, अहाँ जखन मरि जेबै कतौ पिचा कऽ तऽ अहाँके घरवाला फेर से जायत दोसर बियाह कऽ लेत। ई वाला कथी लए बुझि आनलहुँ? आँय, हम नहीं रहबै आ हम नहीं देखबै, हम कम से कम दुख तऽ नहीं कटबै। अरे अहाँ समझैतियै बुझैतियै, घरवाला के कहितियै दारू नहीं पियो, आँय, एहि सब सेहत के लेल खराबी करतो ई। कि आब अपने जाइ छी ट्रेन में कटै ले आ चक्का तर में पीछा कऽ मरबै अहाँ? आँय, ई कोन बात भेल, ई कोन बुद्धि भेल? कौन घर वाली नहीं अपना घर वाला के समझावे है, हम समझलिए तो के कारण हमरा एते मार मारलक। भाईजी, हमरा स्टेशन के रास्ता देखा दू, ओइ रेल के चक्का में कट के हम मर है, जाबे। है तो बताइ भऽ गेल हन। हैं, कखनो कहै छै ट्रेन में जाब कटै ला, कखनो किछो जे छै से। केहन केहन दिमाग छौ तोहर? हैं, किया मरबो ग? कतऽ छौ तोहर ससुरारि? हरिहरपुर। हरिहरपुर? हाँ। अगर एकरा हम असगरे छोड़ि देबै तऽ आवेश पाती में आबि कऽ ई जाकऽ ट्रेन में कटि जेतै, नहि तऽ कतौ किछु कऽ लेतै। कनि लेटे हेतै तऽ की भऽ गेलै, 10 मिनट लगतै, हरिहरपुर बगले में है, एकरा पहुंचा दै छियै। कहलहुँ की हमरा साथे अहाँ चलू, गाड़ी पर बैसू, हम अहाँके जे छै से हरिहरपुर जे छै से छोड़ि दै छी। हम नहीं जाइबे। देखू देखू देखू, आवेश पाती में आबि कऽ कखनो भी कोनो गलत काज नहि करबाक चाही, ताहि दुआरे हमर बात मानू, हम जे कहै छी हमर बात मानू। प्रणाम। ए घुसकी। हाँ। दाइ गे, केहन छै? हम तऽ बड़ नीक छियै भैया हो। बुझहक। तू केहन छ? बढ़िया, हमहूँ बाहर से एबे केलियो हन। एबे चल केलहा? बहिन से भेंट भऽ गेल जे छै से बढ़िया। तब ससुरारि रहै छै कि नैहर अखन? हमरा तऽ लग में छ, आबिते जाइते रहै छी। हँ, एक डेग नैहर एक डेग सासुर तोहर लागले रहै छौ। खाली। और पाहुन कमाइ खटाइ छथुन ने? बड़ा नीक। आ हो दीपक भैया, एगो तऽ भौजी छेबे छलो हा आ फिर दोसर कियो टेब लेला हा। रे पता है केहन बात तू कहै छै? तू एकरा जानै छी जी के छै? हम जानै छियै, तोर गर्लफ्रेंड है। पता छै साफ, जो जो कोन काम से दीपक चल। भैया, तू कहू मोटरसाइकिल से वो ससुराल के दहेजुआ मोटरसाइकिल ले ले छा। अरे उहे मोटरसाइकिल से घुमा रहलियन, और कोनो बात? चल जो बात ही के ये नहि कहनु अहाँके चलू हरिहरपुर हम छोड़ि दै छी हम जा रहल छियै ने उम्हरे जाइ छी हम अहाँके हरिहरपुर छोड़ि कऽ तब हम चलि जेबै जे कामसँ हम जाइ छियै हम मरब हम नहि जेबै घर अहाँके घर वाला के हम समझायब बुझायब और उ बात मानि जायत बुझलियै इएह माहे चलै छी लग पड़तै जे छै से। आउ बैसू आउ बस है आउ बैसू आउ बैसू कतौ नहि मरै कटै लए जाइके छै मरलासँ कोनो समस्याके समाधान नहि होइ छै कखनो एहन बुद्धि नहि करी घरवाला मारते आ चलि जेतै मरै कटै लेल आँय बैसू अहाँ एक तऽ सर केहन अहाँके घरवाला यऽ आँय जे ओकरा कनिको दया माया नहि एलै घरसँ भगा देलकै ई नहि सोचलकै जे की हेतै आगे पीछे ठीक छै बैसू चलू हम समझा देबै बाबू हम हो गया अरे केकरा धाके रहबै अब हम बहुचर के चले गेलै हो बाबू हम हो दिया रहेगा दोसर मेहरारू आँय ये घर है हमर इएह घर यऽ हाँ आँय आ इएह आदमी छै की अहाँ की इएह अहाँके घर वाला यऽ बुझक अखनो दारू पी रहल यऽ ई अखनो पी रहल यऽ पीला पीला हमर बुझक रानी बुझक ई केहन आदमी है पीले कौन है भाई ए हाँ भाई पिएगा क्या राति दिन दारुए शराब खाली पियत रहै छ की सर नमस्ते आँय खाली दारुए शराब पियत रहै छ का घरवाली के दऽ देलक तऽ ट्रेन में कटै लेल अरे साली हाँ? कहाँ से तू भाग के चली आई रे और तू डराबो नहीं, किसके बैठो। साथ आई बैठो है तू। आशिक ताशिक नहीं है तुम्हारा क्या हमर आबो हाँ क्या बात है ई तू कह कि अखन हम तोरा परिवार के नहीं देखती हो तऽ ई तऽ चलि जैतो जे छै ट्रेन में कटै लेल आँय अरे कहला मर दारू शराब जाती है पियै तो छौ। मर जाने दो उस गम नहीं है लेकिन हमको शराब पीने से कोई रोकेगा उसको छोड़ेंगे नहीं हम। अन्ना साज करबै राजा होई खराबी अच्छा। आ काहे खातिर बनल बार ऐसन शराबी आ करब जे हल्ला पीटी मोहल्ला करब जे हल्ला आ करब जे हल्ला पीटी मोहल्ला हो जाई रेलम रेल कि एक दिन जइबह बाबू जेल कि एक दिन जइबह राजा जेल अरे जेल जाएंगे तो कोई बात का गम नहीं है आज जेल है ही, कल खेल हो या फिर परसों से वही रेल हो अरे बिहार में दारू शराब बंद छै आ दारू जे ब्लैक से 400 के दारू 800 में आनि कऽ जे अहाँ पी रहल छियै आ पुलिस के जे पता लगतै प्रशासन के तऽ अहाँके लऽ जा कऽ जेल में बंद कऽ देत आ ओहिके बाद सब खेले खत्म भऽ जेतै एकरा उठाउ आ एकरा फेंकू भाई छे साहब, हम आ लोग- एकरो बोतल के हटाउ हम लोग लेबर मजदूर है जब तक पियेंगे नहीं देखो भाई, खाएंगे नहीं तब तक देखो भाई सकेंगे ई नहीं देखक तोहर जे छै से शरीर के की पोजीशन छौ अखने जे देखक पेट मजर कहाँ चलि गेलो हन ई बेचारी जे छै से देखक अपन घर परिवार सबटा छोड़ि कऽ तोरा पास मे एलऽ जीवन बिताबै लए तू एकरा जे छै से पीट पीट कऽ घरसँ भगा देलहक दारू शराब पी कऽ आँय एना कखनो नहि करबाक चाही देखो अपन परिवारके साथे रह जे कमाइ छक ओ पैसा कनियाके दहक आ ओ ओ पैसासँ ओ जे छै से जोड़ चित कऽ तोरा बढ़िआँसँ खाना पीना बना कऽ देतौ आँय दुनू आदमी मेल मिलापसँ नहि रहबऽ कनिया तू एकरा फेकऽ पोटरीके आ घरवला साथे जे छै से आइके बाद तोरा रहऽके छौ कतहु नहि भागैके छै जतेक दुनू आदमी प्यार मोहब्बतसँ घरमे रहबऽ हिल मिल कऽ ओते लक्ष्मीके बरकत हेतौ आ लड़ि झगड़ि कऽ जबहक तऽ ओहिसँ की हेतै आँय चलो चलो मिल जाओ मिल सही जाओ बात मिल जाओ बोल परिवार रहे। से मिल जाओ सॉरी सॉरी आज के बाद हम दारू शराब को हाथ भी नहीं लगाएंगे माँ कसम कहते हैं हम तुमको छुएंगे भी नहीं चलो दुनू भाई आदमी साहब बहुत बहुत दुनू धन्यवाद आदमी गला मिल जा गला मिल जा एकरा माफ कर दियो कनिया चलिए। मिल जा चलो हे भगवान खुश है ना चलो आप? बढ़िया भेलै कि जे परिवार जे छै से एकर जे छै से बैस गेलै भाई साहब- कहलहुँ कनिया चलै छी आब हम ठीक छै बढ़िया से हिल मिल कऽ रहब घरवाला साथे भाईजी बहुत बहुत धन्यवाद भाईजी हिनके कहला से आइ हमर घर बसि गेलै एना हमर घर छलै उजड़ि गेल ई घर तोरा एहि घर में तोरा रहऽ के छौ आ केना तू रहबक आब तोरा सोचऽ के छै हमरा की छलै हन हम तऽ एलिया समझा बुझा देलियै एनाहिते घरवाला घरवाली के लड़ाई होइत रहै छै घर छोड़ि कऽ कखनो नहि जेबाक चाही ठीक छै चलो है। जब तू हमरा भैया कहलह हन तऽ हमहूँ तोरा बहिन मानै छियह चल बढ़िआँ से रहिह चलो भगवान करे एनाहिते हंसैत रह ठीक छै जा है भाईजी। मिला जुला कर रहिह परिवार के बहुत साथ बहुत धन्यवाद चलो सॉरी कसम से आज के बाद नहीं कुछ कहेंगे चलिए कन्या अहाँके सब कुछ सिखा बता देली समझा देली ना तऽ जहिना जहिना सिखेलहुँ हन तहिना तहिना करब तब जाके घर परिवार नीक से चलत आ हमर बाबू बड़ बुजुर्ग छै अगर एकटा बातो कहि दे दूटा बातो कहि दे तऽ बर्दाश्त कऽ के रहब अहाँके नहि यहाँ लुरि व्यवहार नहि कोनो काज तब ने बात सुनि लै छियै अपना समझदारी से काज करबै तऽ किया बात सुनबै और हम जाइ छी एहि दुआरे कियाकि हमर ससुरजी फोन केने छलखिन हँ अहाँके जीजाजी एलखिन बाहर से जीजाजी एलखिन हाँ नहीं हमर दूल्हा बाहर से एलखिन हँ और नहीं जेबै तऽ की सोचथिन आँय तऽ चलू ने चलू ने बाहर तक आउ ने रह जेतै आरो दिन तऽ नहि भऽ जेतै आइए चलि जाइ छी आ फेर दोसर दिन आयब हुनका साथे ठीक छै हँ दाइ कहलियै जाइ छियै तऽ जाइ छहक हाँ बुझहक देखल ने हमर ससुरजी फोन केने समझा देलक ने कनिया सब कुछ के सिखा बता देलियो लुरि व्यवहार सब सिखा देलक हाँ कहलहुँ साउसमे नहि है आँय, ससुर यऽ जे जे कहब हम सएह सएह करब अहाँ हमर बेटी कते दिन यऽ तऽ ओ अपन ससुरारि छोड़ि के अहाँके लुरि व्यवहार बाबू, सिखाबै लए धीरे धीरे समझदारी आबि जेतै एकरा में बुझल है ना अभी धिया पुता कहाँ दिमाग गेलियै ए बुझो सब एतै छै पाहुन एलखुन आ, गोर लगै छियनि बाबूजी आ, नीके रहू नीके रहू बाप रे बाप बुझो गोर लागै छै जीजा ए सरोजनी जी कहाँ रहे है सैया पूना ए सैया रहे है पूना अकेले बजबै छी झुनझुना जा केना खिसियाबै छी बेचारी के अच्छा हम कहलहुँ जे अहाँ एलियै ओतऽसँ तऽ खाना पीना बना के एबाक चाही ने हम ओतऽसँ जे एलियै हन बाहरसँ तऽ बाबूके देखै छी चूल्ही पर खाना बनाबैत बात एहन छै पाहुन हमही दाइके फोन कऽ के बजेलियै एहि दुआरे बजेलियै कि हमरा पुतौहके एको रत्ती लुरि व्यवहार नहि अब बुझियौ एते बड़का घर टाइल्स मार्बल लागल आ तै घर में आबे गोबर लागल अरे बाबूजी ई गांव देहात के बेचारी ऐं पहिला बेर एते बड़का घर मकान में एलै हन तऽ धीरे धीरे ने बुझे समझे जेतै आ साउसो तऽ नहि छै जे सिखेतै तऽ एनाहिते होइ छै धीरे धीरे सब जे छै से धीरे धीरे जेना जेना कहथिन ने बाबूजी तेना तेना सिखबै की कहलियै जे हम दोसर दिन आयब आइ हम जाइ छी एखन हम बाहर से एबे कोनो फ्रेशो नहि भेलहुँ आ घर से तुरंत एतऽ आबि गेली बुझल तऽ खाना पीना खाइए के नहि जाय नहि दोसर कनिया चाय दिन बना दे पी ले नहि दोसर दिन के समय राखू स्पेशल एबै आ सब भोजन कऽ कऽ जेबै की बढ़िआँ से रहते हो चल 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 चलो आओ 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 अखन तऽ बड़ा धड़फड़ाइ छी ओते समय अहाँ कतऽ लगा देलियै यऽ एते समय जे लागि गेलै से की कहै छी रास्ता में एगो सैं बहू के झगड़ा वाला मैटर रहै हाँ अब ओकरे में हम बतियाए में लग गेलियै बुझियौ चलै छै बाबूजी फेर आयब I love you Sarojini bye bye देखक देखक हमर जमाइयो आइ चलि एलै बाहर से चल हम निके निके रहै हमर बेटी जमाइ निके निके कनिया बुझक बुझक फेर बेलूरी भागि गेलै केहू आइल परदेसी हमसे प्यार करेला जब तक खैनी नहि खाइ छियै झुना लोका तब का तक हमरा लैट्रिन अता बैसल छहु तब प्रेशर बढ़ै छै हाँ काका हँ हँ की भेलौ दाइ ओ कखन से कहै छै नहि सुनै छह कनि खैनी लगबै छलै ने तें कनि ओ कहले की भौजी एला एलै नहि तऽ एला हँ हाँ दीपक भाईजी हमरा भेंट भेल छलै बाजार से नहि आबै छलियै हम तऽ चल जाइ छलखिन हँ दीपक भाईजी तऽ हमरे बेटा ननद के बिदागरी करा दे ओ भइए गेल छलै हँ भौजी के हँ बिदागरी जो ने कराबै तू ला। भेंट कऽ लिहे देख अच्छा ठीक है हम जाइ छी भाभी से बतियेबै कुछो कुछो दे दाइ हाँ काका 5 रुपया दऽ दे ने खैनी ले 5 गो रुपया हमरा कतऽ से एलै आँय, जेना बुझाइ है कि ई बुढ़वा हमरा कमा के जे देने है पैसा तेनाहिते 5 गो रुपया मांगै छी सब दिन के आदत रहिए गेल ए, दऽ दे ने 5 रुपया काका हमरा पास में अभी पैसा नहीं है आ रहतो ना तो हम कहियो दे दे की करबा 5 गो रुपया लेके खैनी खेबै तें कहै छियौ ने तो रखे के चाही ना तोरा बुढ़वा पैसा आ ई बुढ़वा के चाय सब दिन करे गेलै केकरो टोक के 5 गो रुपया 10 गो रुपया मांगैत रहे 2 दिन 4 दिन जंगना से चलि जाइ छै कतौ तऽ माय गे माय अंगना के घिना के रखि दै छै अंगना के घिना के घर दुआर में कते लागल छलै सबटा झाड़ बहार केलहुँ हन ए भौजी आबि गेलियै हँ केना नहि एबै अपन घर दुआर छोड़ि के कते दिन रहबै आँय बढ़िआँ खेली जे चलि एली बैठो ने आउ ने कहलहुँ कि आब भैया कतऽ गेलखिन भैया हाँ पता नहि रही मोटरसाइकिल लऽ कऽ निकललखिन हँ मोटरसाइकिल लऽ कऽ हँ नहि कहलखिन कि कतऽ जाइ छै जी कहत अहाँके के ना आँय हम तऽ कहितो हमरा लाज लगैया लोकके शादी बियाह हो जाए तऽ अपना बहू के धोखा नहि देबे के चाही अरे हाँ की बात छै दाइ की कहै छी अहाँ की बात छै कोई नहीं ना हवे अहाँके घर में अरे कोई नहि छै बुढ़बो कतौ गेल छै अहाँके भैयो तऽ नहिये हाँ नहीं है नहि कहलक कि भैया अहूँ से शादी कोई नहीं हो आ एक बार दोसर मौगी के रखनी हो हमरा बुझा ओकरो से बियाह कोई नहीं भैया हाँ दोसर मौगी के रखने है ही अहाँ की कहै छी दाइये ये भौजी हम सहिए कहै छी हम जो अबै छलियै ने बाजार से तऽ भैया के देखलियै एगो मौगी के संगे। दोसर मौगी के साथे? हे भगवान, यानी कि हमरा से शादी कऽ के हमरा लाइफ के घर में धऽ देने हाँ, और दोसर मौगी साथे ही दोसर मौगी साथे गुलछरा उड़ा रहल यऽ। ये ना तऽ हम केनो नहि होय देबै, कखनो नहि। भाईजी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आइ अहीँके कहला पर हमर उजरल घर बसि गेलै आ हमर घरवला दारू शराब सब चीज छोड़ि देलकै आ कमाइ ला गेलै। हाँ। हाँ। आब दारू शराब नहि पिए छथिन? आब कथू नहि पिए। अरे खाइ। वाह, और कमाई कमाई छथिन? कमाइ है बड़ चिकन। चलू, पाइ रुपया भेजै छथि ने? भेजे है महीने महीने। ए चलू, बढ़िया छै। हमहूँ इम्हरे से गुजरै छलहुँ हन तऽ कहलियै अहाँ से मिल लै छी। भन्ने चलि एली भाईजी हमरा अइला। चलू, कते नीक लगै छै आइ। आँय, अहाँके हम ओहि दिन देखने छलहुँ और आइ दुनूमे कते अन्तर छै। ओहि दिन तऽ अहाँ ततेक आवेश पातीमे छलियै हन कि अहाँ कहै छलियै कि जाइ छी हम ट्रेनमे कटि कऽ मरि जायब, लेकिन आइ आइ देखियौ कते सुन्दरसँ अहाँ घर दुआरिमे चिकनसँ रहै छियै। चलू, बढ़िआँ छै। एनाहिते रहब मेल मिलापसँ, बुझलियै? ठीक है। कहियो लड़ाइ झगड़ा नहि करबाक चाही इंसानके। आब नहि करबै। चलै छी। नहि भाईजी, चाय पानि पी लू तऽ जायब। अरे, दोसर दिन चाय पानि हेतै। पी लू ने भाईजी, बना दै छी। अरे, दोसर दिन हेतै, आइ रहऽ दियौ ने। चलै छी। नहीं नहीं, खाना पीना खाइए लू। हाँ, अखनी किया जाइ छी? दू चारि दिन रह लू, तेकर बाद जायब। जायब किया? हाँ? अरे। किया जायब? बुझक। अरे चुप रहू अहाँ, एक शब्द नहीं बाजू। हाँ, अहाँ की सोचलियै? मौगी के हम एना के फुसला के घर पर रखने रहबै और दोसर मौगी के साइड से रखने छियै? दोसर अरे मौगी से? भगवान, अहाँ अरे मुंह अरे बंद राखू अहाँ। अरे, अहाँ गलत समझ रहल छी। कथी गलत समझै छी हम? कथी गलत समझै छी? सब सही समझै छी। अहाँ चाहलियै पीठ पीछे मौगी के गोल खिलेबै और मौगी के पता नहीं चलता है। सब बात हमरा पता है, सब बात पता है। अरे, तऽ अहाँ समझऽ के कोशिश करियौ। कथी समझिए हम? कथी समझिए? हमरा घर में छोड़ के और है मौगी से प्यार मोहब्बत ना? प्यार मोहब्बत? हाँ हाँ, प्यार मोहब्बत। अरे हे सोचलिए मौगी के तो पता चलता ही नहीं। मौगी हमर खराब है, मुंह पिरुआ फरल है। अरे तै दुआरे दोसर मौगी के अरे रखने है। सच्चाई समझऽ के अरे कोशिश कथी करियौ। नहीं सच्चाई समझे के कोशिश करू? हमर तो किस्मत फूट गेल तैया जे यहाँ से बियाह भेल, अहाँ से बियाह भेल। कोई बात नहीं, बाजू। अब एक और लऽ बाजू। कर रहू और अहाँ। बाजू अहाँ, और एकरे बाजू। लऽ कर रहू। अहाँ नहीं ने सुनबै अहाँ तऽ अहाँ बाजू। हमरा सुनहु के नहीं हा कुछो। अरे, सच्चाई किछु और छै, समझऽ के किया ने हमरा कोशिश करै पता है, छियै? अहाँ चाहै छियै कि मौगी घर से निकल जाओ, खुला है मौगी के साथ लऽ कर अरे रहू। हम अहाँके निकले लेल कहाँ कहि कोई रहल बात छी? नहीं, आइ से एकरे लऽ कर रहू। हम हम नहीं अहाँके रहे वाली पूछा छी। दै छी जे ई हमरा कुछ नहीं पूछे के है, एकरे लऽ कर रहू। मनसा, तू रह एकरे लऽ कर। भाईजी, ई के छथिन भाईजी? अहाँके परिवार है? हाँ, हमर परिवार छलै हन। एकरा बुझाइया कोई जाके किछु कहि देलकै हन और हमरा अहाँके साथमे देखलकै ने तऽ ओकर गलत मतलब निकालि रहल छै। देखू, आइ हमरा वजहसँ ई अहाँके उल्टा पुल्टा किछु किछु कहि देलक, ओहिके लेल माफी चाहै छी। कोनो बात नहि, ओनाहिते तमसा पिता गेलै हन। घर जाइ छियै, समझेबै, समझ जेतै ई। हमरा तऽ किछु नहि समझै के या, किछो नहि समझै के या। दाई, दाई, तू नहीं घबरो। पाहुन जे काज कर रहल छै ना, ओ गलत कर रहल छै। हम अपने से पाहुन के हूँ समझेबै बुझेबै। नहीं बाबू, कुछो नहीं समझावे के चाहे। हमर से हमरा रहते हुए दोसर मौगी के रखते तो रह दो ओकरा ओकरे साथे। दाई, केहन बात तू कहै छै? हाँ, एहि केकरा ने पति पत्नी में झगड़ा लड़ाई होइ छै, एहि के मतलब कि हाँ, घर छोड़ के चलि एतै लोक? बुड़बक वाला काज करै छै तू। नहीं बाबू, हम ओहि घर में हम नहीं जेब, हम नहीं जेब। जब एहि तरह के काज कर रहल छथु ना पाहुन, हम जाइ छियै तऽ समझाबै लए। नहीं जाय के छै, नहीं जाय के छै। कनिया, एना करू, दाई के लऽ जतौ घर में। अखन आवेश पाती में है, ताहि दुआरे एना बात बाजि रहल छै। लऽ जाओ घर में, चाय पानी पियाओ दाई के, जाओ। लेकिन जे बात है, ई पहुन माँ कते घटिया काज कर लगलै। आँय? हुनका ई काज नहि करबाक चाही। जेकरा एते सुंदर अपने पत्नी रहते, अहू एहि तरह के काज करते? समझ नहीं छै हमरो पाहुन के, समझ नहीं छै। हम बात करै छियै पाहुन से, हम अपने से बात करबै पाहुन से। अरे, बात केकरा से करबै हम? आय, किछु नहि बात करऽ के छै। जहाँ मुर्गा ने तहाँ परात नहि। उ मौगी सोचलकै जे हम चलि जेबै तऽ ई सब भूखले मरतै। गे मौगी, हम भूखले किया मरबै गे? देखी, इल्जाम कऽ लेलियै हम से। अरे तुरी के ई भाई, हमर बेटा ककरा आनि लेलकै से नहि के। घर में ज्यादा आदमी नहीं छै बस। रे जोड़ा रे! बाबू, की भेलो बाबू? तू विवाह कऽ लेली हन? अरे, बियाह नहि कऽ लेलियै हम। हम काज दुआरे अनलियै हन। जखने मौगी के देखलक तऽ बियाह कऽ लेलियै। ई कोन बुढ़बा है? हमर बाबू छथिन। बाबू ई बेग उठेलकै आ बिना पूछले घर से चलि गेलै, एक बेर पुछबो नहि केलकै, तऽ की करबहक? हम तो भूखले मरबहक। तऽ तू नहि ने रोकलही, तू हम रोकलही नहि कि नहि रोकलही? अरे हमर बात तऽ सुने के राजी नहि छलै, कोनो भी बात ओकरा कहिए कहै छै हमरा किछु सुनबाके नहि यऽ, ओ घर छोड़ि कऽ सीधा भागि गेलै तऽ भागऽ दहक। हैं? अरे तोरी के ई तऽ के ककरो के गाड़ जोड़े लेबै। हौ, सीधी सीधी सी बात छै, पैसा रुपैआ देबै, खाना पीना चौका चौरल जे रहतै सब काम काज भऽ जेतै, तू घबराबऽ नहि। देखो केकरा लऽ कऽ एली, हमरा बात करऽ दे तू। कतना ने हम घबराइ जाउ रे, हमरा तऽ तू आर के रास्ता पे नहि चलऽ देबे। गाँव घर में लोग सब बुझि गाँव घर में कथी कहते की लोग? कहतौ? गाँव घर के लोग हमरा खाना पीना बना देत? गाँव घर के लोग हम कहने घुरिए घर के खिस्सा। ए बुढ़वा के चुका ना, बड़ा बोलिए बुढ़वा। देखियो कजरी, बात एहन है कि हमर परिवार मतलब अपना नैहरा में रहते, आब एतऽ नहीं रहते ओकर कहबै तऽ हमरा घर में जे छै से खाना पीना चूल्हा चौका जे घर के काम काज है ई सम्हारऽ के है। अहाँसँ जे बात भेल रुपैआ पैसा के ओ हम अहाँके देब, ओहिमे कतहुसँ कटौती नहि रहत। बस इएह छै जे अहाँ कनि काम काज कऽ देबै, बाबूके चाय बना कऽ दैके होय, नाश्ता होय, खाना होय, ई सब कनि काम तऽ छै। अहाँ ई काम के तनको टेंशन न लू, कोनो हम नया काम करे वाले छी, हम तऽ बहुत पुराना छी, सब काम सम्हार देब हम अहाँके। अरे तोरी के कहलहुँ जे इम्हर इम्हर उठियौ ने, उठियौ। इएह इएह जे छै से रसोई भेलै, एकरा कनि ठीकसँ सैंत देबै सामान सब, ठीक छै? सब सैत देब। अरे एनाहिते बाबू हमर जे छै कतौ कतौ किछु किछु धऽ देलकै हन। और ई हमर घर भेलै, एकरा सबके बाहर सोहारि देबै आ चाय ताय बना कऽ कनि बढ़िआँसँ बाबूके हमर देखैत रहबै, बीमार इएह छै, ठीक छै? हाँ। और कोनो चीजके दिक्कत है तऽ हमरा कहब। आब कनि साँझ पड़ि गेलै, बाबूके चाय बना कऽ दऽ दियौ, ठीक छै? आ कनि साफ सफाइ कऽ दियौ, ठीक छै? हम चल बाबू, कोनो भी बात रहतौ तऽ एकरा कहिहक, चाय पानि खाना पीना सब किछु बनेतै। हम अबै छियै कनि चौक परसँ। ठीक छै, ठीक छै। ए बुढ़बा चाय पीबऽ? अरे तोरी के साफ भाई के फ्रॉड लागैया, बियाह कऽ लेलकै, ई केना भऽ सकैया? तै सही बात छै, ओहिमे कोनो गलत बात नहि छै। जब बियाह नहि कयने है तो ओहि मौगी के केना घर में रखने छै? मौगी के घर में रखने छै पाहुन? हाँ सही कहै छियन, हमर गाँव है तो हम नहीं जानबै, भरि गाँव में गुद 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 होइ है कि दीपक दोसर बियाह कऽ लेलकै है। हे भगवान, बात एतऽ तक बढ़ि गेलै, जब ओ दोसर बियाह कऽ लेलकै तऽ हमर बेटी के की हेतै? हमर कथी होतै? ओ बियाह कऽ सकै, हम दोसर कऽ सकै छियै? हमहूँ दोसर बियाह करबै, लेकिन ओहि घरमे नहि जेबै हम। दीदी एहन बात केला बोलै छिकै? अरे की कहू कनिया, तऽ कते दुख कटिया हम अहीं सब देखियौ कनि। आइ हो बाबू, हम भाई के नैहर की चले नहीं तऽ दोसर बियाह कऽ लेतै हम? आँय ये भौजी एगो बात कहू, अहाँके नहीं आबे के चाही भाई के, ओता पर भैया के समझैतिए बुझैतिए न तऽ कोनो मरद के जे छोड़ के चलि आबे तो आर उ खुल्ला हो जाइ छै, जकरा से मन होइ छै ओकरा से बियाह शादी कऽ लै छै, तै ने भैया बियाह शादी कऽ लेलकै। अरे छोड़ के हम चलि एलियै तऽ एको बेर भेलै कि जाइ छी अपन कनिया के लबै छियै? लैला नहि एलै, लेकिन दोसर बियाह कऽ लेलकै तऽ करऽ दियौ। केना करऽ दियै, केना करऽ दियै दोसर बियाह के? अरे उ जे दोसर बियाह कऽ के मौसी के घर में बैठा लेलकै, फेर तोहर जिंदगी के की हेतौ गे? अब तू हमर चिंता नहि कर, जब ओ एहन कदम उठा सकैया तऽ आब देख कि हम कोन कदम उठाबै छियै। गे बुझक ई छोरी कहाँ गेलै? दीपक बाबू ये लीजिए और इस पर साइन कर दीजिए, लीजिए। अरे बाबा रुक जाओ, किछु अपना साइन करे के छो से कह दै छियो, कथी के कागज छै रे? वकील साहब तलाक वाला पेपर लऽ कऽ एलखिन हन, ओ तलाक दऽ रहले हन। तोरा दै के नहि छौ तलाक, जाय छी से अथी से अथी कऽ लेतै तलाक, तो रे जे कऽ दे से कऽ लिये। आय वकील साहब ई बात उचित बुझाइ छै? आँय, कनि मनि खटपट हेतै और तलाक के पेपर भेजवा देतै, नोटिस भेजवा देतै। देखिए दीपक बाबू, हम बहुत समझाने की कोशिश की लेकिन मानने के लिए तैयार नहीं है। वो कहती है कि नहीं हमको तलाक चाहिए, तो हम क्या कर सकते हैं बताइए, आप ही बताइए। ठीक है, जब तलाक चाहे छै तऽ हमहूँ साइन कऽ दै छियै बाबू, और कथी? कथी साइन कऽ दै छी रे? कथी के डर होइ छौ रे? हैं? जा जब तू बुझि रहल छी रे, साइन कऽ दिए, जे कहत से कऽ दिए। हैं? तऽ की करबहक जाकऽ? ओ जे कहतै से करबहक गऽ? ऐं, तरबा में तेल लगेबहक जाकऽ? जाहि चीज में हेतै फरियबाक से फरिया लेतै, हमरा डर भर नहि होइया। देखो तू कोन टेंशन छौ, दूसरो शादी भऽ जेतौ तो हो जेतौ। देखिए बात को जितना बढ़ाइएगा ना उतना बात बढ़ेगा, और जब ये मामला कोर्ट में चला जाएगा हाँ तो और बात जो है सो ज़्यादा बढ़ जाएगा। तो हम चाहते हैं कि एक बार जो है सो बैठ करके इसको जो है सो निराकरण कर लीजिए, क्या करना है आप उनसे बात कर लीजिए। सहिए कहलको बौआ रे वकील साहब, हैं अपना में बैस रहो सब रासो मैदा आ हम अपना सब आ विचार कऽ के आ तकर बाद किछु करिहे। ठीक है वकील साहब, ई पकड़ू कागज। अहाँ अगर कहै छियै तऽ एक बेर हुनका सबके साथ बैठ कऽ विचार कयल जाय। बाबू कतऽ लेने जा रहल छै हमरा तू? गे दाइ, पाहुन फोन कऽ के कहलखुन हरियरपुर लऽ के आबै लए। कैले? आना आना, आ इएह छै हरियरपुर। केम्हर? सुनथुन, इम्हरे इम्हरे बजलियै हन, बैसथुन। पाहुन। हँ हँ। एतै छियै? हँ, एतै छियै। नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। आ हिनकर बेटी तऽ कहलकै सीधा तलाके दै किया ने, तऽ हम कहलियै ठीक छै, तलाक एकरा दै के छै तऽ हमहूँ तलाक के लेल तैयार छी, लेकिन ओहि तलाक से पहिले वजह तऽ देख ली सबसँ इएह पहिला। वजह तऽ हम नहि जानै छी पाहुन, अहाँ सबके की अरे होइया नहि होइया। महाराज, तऽ बैस कऽ देखियौ ने पहिले, दूध के दूध आ पानि के पानि कऽ देब हम। बाबू, सीधी सी बात है, हम दू गो मुर्गी के साथ में नहीं रह सकै छी हम। आ बुझियौ तऽ अहाँ किया दोसर बियाह कऽ लेलियै? हमर बेटी खराब। ठीक, हम केकरा से दोसर बियाह केलियै? केकरा से केलकै के दाइ? सही ने जानता है। ठीक छै। कय गो बहू चाही से? ठीक छै, इएह औरत के खातिर जे सारा बात भेलै हन, हम बतबै छियै। अरे ई इधर कहै आइयौ। के लवर और अच्छा। जेकरा से बियाह केलकै से कहाँ गेलै? तऽ पहिले लोभर से क्लियर भऽ जाय। कनिया आगे अइयौ, पूरा पूरा बात जे छै से बतेबै, की भेलै कहानी से अरे कहियौ। भेलै की? हम यहाँ नहीं एक मिनट लवर। कहियौ अपना बेटी के, चुप शांत रहै रह। लए। सच किया जते रहिए हम? बजै के छलै से बाजि लेलकै, इएह कारण तलाक के नौबत एलै कि हमर बात नहि सुनलकै। एक पक्ष बजै छै आ दोसरो पक्ष के सुनबाक चाही। बाजा। ताहि दुआरे हम कहलियै नहि, आइ हम बजबै ने ई बजतै, आइ ऊ बजतै जकरा खातिर से ई भेलै हन। कनि अहाँ सबटा बात खोलि कऽ सच्चाई कहियौ। बाजा बाजा हम बाजा। अहाँ से कखन मिलल छलहुँ, कै नौबत पर? हम मरे ला जाइ छलियै, हमर घर वाला दारू पी के हमरा बड मारि मारने छलै, तऽ हम मरे कटे ला गेल छलियै तऽ ई भाईजी हमर जान बचेलकै, हमरा घरे तक पहुंचा देलकै। बुझलियै? यानी एकर घर वाला एकरा दारू शराब पी कऽ मारलकै पिटलकै और ई मरै ला ट्रेन में कटै ला जाइ छलै हन। जखन हम अहाँके बेटी के लै ले आयल छलहुँ बिदागरी करबै ला तऽ हमरा रास्ता में मिलल, जाहिके कारण लेट भेल छलै हन। आ हम एकरा समझेलियै बुझेलियै कि कनिया नहि लड़ाइ, नहि जाउ ट्रेन में कटै लेल, लड़ाइ झगड़ा कोन घर में नहि होइ छै। आ आबि कऽ एकरा घर वाला से मिलेलियै, एकरा घर वाला के समझेलियै, आ एकर घर वाला हमरा खातिर दारू शराब छोड़ि कऽ आ आइ कमाइ खटाइ छै बाहर प्रदेश में। अब कहियो हम कोन गुनाह केलियै? आ ओहिके बाद हम दोबारा, पहिले सुनऽ दियौ, दोबारा हम कहिया अहाँ से मिलली ई पहिले कहू। हमरा मिले ला आयल छलै एहि दुआरे कि अहाँके घर वाला कमाई खटाई हवे बहिन बढ़िया से, ताहि दुआरे ई भाईजी है, गलत नहीं सोचू दीदी अहाँ। आब कहियो हम दोबारा हिनका से मिले ले लिए कि घर वाला दारू शराब छोड़लक, कमाई खटाई या ने? आब कहियो हम कोन सा गुनाह के लिए? अगर हम गुनाह केने हेबै तऽ आइ सब आदमी छी आ सब आदमी एकर निराकरण करू। अहाँ सब जे कहब सजा से हम मानऽ के लेल तैयार छी। कनि अहाँ पीछे हो। आब ई बात जे छै से एकरा के कहलकै जे हम दोसर कनिया रखने छियै? हैया। आगे आउ। हैया, इएह घुसकी। की देखलियै हमरा एकरा साथे? बतियाइत देखलियै भैया तोरा एकरा साथे। बतियाइत देखलियै? हाँ। ठीक छै, बतियाइ छलियै हम तऽ केकरो से अगर हम बतियेलियै तऽ एहिके मतलब कथी, हम ओकरा से फसल छियै? भैया तू एगो बात सुन लह, गांव घर में तू केकरो से बतियेबह, केकरो से हंसी मजाक करबह तऽ मतलब फसले छै? फसले छै। आइ चुप रहू अहाँ, चुप रहू। आहे हमर बेटी के घर उजाड़लू हन आहे। आब ई कहियौ, एम्हर के बात एकरा ओम्हर, एम्हर के बात ओम्हर के ने रहै। एकरा से हम बतियाइ छलियै तऽ ई जाकऽ कहलकै जे फसल छै एकरा। अहाँ अपना भाई से अगर बतियाइत रहबै रोड पर तऽ की फसले रहबै? तू भाई रहते ना। एक चुप रहू, एक भाई बहिनो बतिया सकै छै, एक दोस्तो बतिया सकै छै, पति पत्नी भी बतिया सकै छै। औरत और मर्द के कतेको रिश्ता होइ छै, जरूरी नहि छै कि जे मर्द अगर औरत से बतियेतै तऽ ओकरा से फसले रहै छै। चलू एगो बात तऽ क्लियर भऽ गेल ने बाबूजी, ई तऽ क्लियर भऽ गेल जे ई के छथिन। ठीक छै, सही बात। आब दोसर बात, हमरा अंगना चलू और अंगना में ओहो औरत से मिलबै छी जे औरत के बारे में अहाँ सब कहलियै कि शादी कऽ लेलकै। मालिक साहब कतऽ चलि गेली से न जाने, घर दुआर तऽ सुना छोड़ के भाग जाई, आ हमरा खाना बनाबे पड़ी। अब सब दिन घरे बनाबैत रहली गैस पर, आ यहाँ बनाबै छी चूल्हा पर। कोई बात नहीं, जल्दी जल्दी बना लै छी आ बर्तन भाड़ा मल देबै आ चूल्ही कोरा लीप देबै। ओ बाबूजी आओ आओ, इएह लड़की के बारे में अहाँ सब कहै छलियै हन ने कि एकरा से हम बियाह शादी कऽ लेलियै हन। कोनो बात नहि, आ एकरे मुँह से हम पूछाबै छी कि हम कथी लए एकरा रखलियै, कि की केलियै नहि केलियै। ए कजरी इधर आ, इधर आ। हिनका सबके शक है कि हम तोरा से बियाह कऽ लेलियौ हन आ बियाह कऽ के घर मनलियौ। कनि हिनका सबके सच्चाई कहि दही कि हम तोरा कथी लेल रखलियौ एहि घर में। लेकिन हमरा तऽ काम काज के लागी रखल के घर में, हमरा से कोनो शादी थोड़ी कइले है। सुन लेलियै बाबूजी? आँ? काम काज करऽ खातिर एकरा घर में रखलियै, चूल्हा चौका करऽ खातिर रखलियै, आ एकरा नहि रखते तऽ हमर बाबू करते चूल्हा चौका आ काम काज। हैं? आ एकरा तऽ के जाकऽ कहिए ले बियाह शादी केलकै हन। चल इमहर आउ, हैया इएह इमहर आउ। हाँ तऽ दोसर के बात आ पूछ लियौ, पूछियौ, आप पूछियौ कनि की की कहलकै अहाँ ऐ! ओतऽ जाकऽ। ऐ हमर जमाय दोसर बियाह कऽ लेलकै, आब कहियौ। दोसर बियाह कऽ लेलकै। अरे नहीं सुनै। अहाँ जे झूठ बजा कर जाके हमरा बेटी के कान भैया अहाँ के आइ अहाँ के बात में आबि के आवेश घुसकी, में ई सुन। जे तलाक लऽ रहल छलै। घुसकी, तोरे एहन एहन चुगलखोर औरत सब जे छै घर के बर्बाद कऽ दै छै। गाँव घर में एगो देखलक, एगो में दूगो लगा के जाके कहि देलक। तोरा पता छौ, तोरा बाप के खातिर आइ आइ घर परिवार सब टूटि गेलै, बसल बसल घर उजड़ि गेलै। आँय, तू देखलही किछु, जाके कहि देलही किछु। देखलही एगो औरत से बात करे तऽ कहलही लवर छै। दोसर के देखलही काम वाली के जे घर में काम काज करे ले हन तऽ कहलही बियाह सगाई कऽ के एलै हन। एहन तोरा कखनो नहि करबाक चाही और कान पकड़ ली कि जिंदगी में एहन काज कखनो नहि करिहे। जिंदगी में ने घर बसेनाइ सीख, घर उजरनाइ नहि सीख। हम तोरा सामने में कान पकड़ के कहै छियै, आइ दिन से हम कहियो एहन ओहन में नहि रहबै। केकरो भी पारिवारिक मैटर में ने दखल अंदाजी नहि करबाक चाही, बुझली? दोसर के परिवार उजारऽ वाला के ने खुद परिवार उजड़ जाइ छै। भौजी, ए, हम भैया के बारे में जे अहाँके कहली सब गलत बात छलै। अरे भैया के हम देखलियै, मगर ई नहि देखली कि भैया की बतियाए है, की करे। हम तो दूर से देखलियै ना। तऽ जब तू नहि कोनो बात बुझलही तऽ तोरा आगे बजबाके नहि चाही, लेकिन भैया, हमरा से गलती भऽ गेलो, हमरा माफ कऽ दऽ। भौजी, अब अहूँ अता रहबै भैया के साथे। अब कोई काम वाली नहीं रहती, कोई कुछो नहीं करते। भैया लेखन तो दुनिया में कोई नहीं होते। घुसकी, तीर कमान से और बात जुबान से जे निकले छै वापस नहि अबै छै, ताहि दुआरे इंसान के बहुत सोचि समझ कऽ बजबाक चाही। दोसर बात, अरे हम अपना बारे में तऽ सफाई दै लए चाहलियै, हम चाहलियै कि सब सच्चाई अपन परिवार के बतैयौ, लेकिन महारानी हमर कोनो बात सुनि कऽ राजी नहि। धऽ कऽ जे छै से दुनिया के एतेक खराब इंसान हमरा बना देलकै जते कि हम कहियो सोचो नहि सकै छलियै हम। अरे अरे हम गलत रहितियै तऽ बाहर परदेश में कमाइ छलियै हन, तखने ओते दू चारि गो बियाह करतियै और ओतै से औरत इनके घर में राखि देतियै। लेकिन नहि, बाहर परदेश से एलियै तऽ बड़ सुंदर और गांव में आबिते मात्र हम बियाह शादी कऽ लेबै एतऽ दू चारि गो से। एते घटिया इंसान हम? अरे हमहूँ इएह गांव समाज के आदमी छी, हमरो इज्जत प्रतिष्ठा यऽ। कोनो बात नहीं, अगर एते बात सुनला के बादो बाबूजी हिनका लगै छन कि हम धोखेबाज छी, हम गद्दार छी, हम मक्कार छी और हिनका बेटी के धोखा दऽ रहल छियै, तऽ ई तलाक तलाक हम दै लए तैयार छी। ए पाहुन, पाहुन, ई बात नहीं बाजू अहाँ, ई बात नहीं बाजू। देख दाई, पति पत्नी तऽ एगो गाड़ी के दूगो पहिया के तरह होइ छै, तहिना पति पत्नी के मेल मिलाप से ही परिवार चलै छै। ताहि दुआरे दुनू के एक दोसर पर विश्वास रखबाक चाही, तब यह परिवार चलै छै। भाई, जे भेला से भेला, ओहि बात के बिसरि जाओ आ पाहुन से माफी मांगि ले, माफी मांगि ले। जा। देखो, जाने अनजाने में दोसर के बात सुनकर हम बहुत ही यहाँ पर शक केली, बहुत भला बुरा कहली, लेकिन एमे हमरो दोष नहीं छै। जब इंसान अपन आँखि से नहीं देखने रहे, अपन कान से नहीं सुनने रहे, दोसर कुछ कहे है ना, तहिना गुस्सा आवे छै कि हमर पति केकरो और के साथ या। दुनिया में हर बीमारी के इलाज छै, लेकिन शक के कोनो इलाज नहीं छै, ताहि दुआरे शक तऽ कखनो करबाके नहीं चाही। और अहाँ हर हमेशा हमरा पर शक के लिए और हर हमेशा दोसर के बात सुनलिए। हम सच्चाई कह के कै बेर कोशिश केलहुँ, लेकिन एको बेर हमरा बात नहीं अहाँ सुनलिए। ई आखिरी गलती समझ के माफ कर दिया। जेकर परिणाम यह कि आइ हम और अहाँ एहि मोड़ पर में छी और एहि कगार पर पहुंच चुकल छी जतऽ एहिसँ आगे हमरा अहाँ के रिश्ता खत्म भऽ रहल अछि। ऐसे कैसे खत्म भऽ जेते? नहीं होते खत्म, बस एक बार माफ कर दिया, अब दोसर के बात कहियो नहीं सुनबे हम। हम तखने माफ करब जबकि अहाँ वादा करबे कि आइ के बाद कहियो शक नहीं करबे और दोसर के बात सुन के कखनो एहन फैसला नहीं लेबे। जे भेले से भेले, बस आखिरी बेर माफ कर दिया, आइ के बाद एहन गलती नहीं करबे। अहाँ कहली न कसम खाइला, हम अहाँ के माथ पर हाथ रख के क्रिया खाइ छी कि आइ के बाद एहन कोनो गलती नहीं करबे जैसे कि अहाँ के मन में कोनो तरह के तकलीफ हुए। हम अपन पत्नी धर पूरी ईमानदारी से निभेबे।